देखी तऽ सर कहलकै या 4 महीना में सवेरे पढ़ा के छुट्टी दऽ देबै, आ ई छोरा कतऽ चलि गेल है? रे अर्जुन मा, रे रे अर्जुन मा, देखै छी खाली बेना बनने घुरतै। अर्जुन रे, अर्जुन, कथी करै छौ रे? परदेसी परदेसी, जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। रे, कथी मुझे छोड़ के गीत गबै छै? कथी? ट्यूशन नहि जेबही? हे, टाइम हो गेलै। टाइम नहि भेलै, लेट भऽ गेल। कते देर से ओनी खोजे चली हम। ओ हम एहि दुआरे खेलऽ लगलियै कि रूपचंद सर बड़ी जोर जोर से मारित रही जार में। रे, नहि मारतौ? नीक से पढ़बही तऽ कैला मारतौ? जो, हम कहने छी नहि मारतौ सर, ले। हम मार दी तब? रे, जार में नहीं मारे है। नीक से याद कऽ के लऽ जेबही होमवर्क तऽ कैला मारतौ सर? हाँ, तऽ मार दे तऽ हम सार के मुंह फोड़ देबै। देखी तऽ, सर के ओना ओना कहूँ सर जरा बदलिया। हमरा बिन से मारे लगे, खाली वाईफाई के पासवर्ड मांगैत रहे है। रे, तऽ तोरा याद हौ काकी घर के पासवर्ड, ताहि दुआरे रही मंगैत। उ सार के पर्व पर ध्यान रहबे नहीं करे, खाली मोबाइले चलबैत रहे। देखी तऽ, फोन बजे रे, कुछो कुछो सर्च करत होतै उ, तोरे बुझबही। हमरा दोसर सर ला नाम लिखा दा। जो, उहे बड़ नीक पढ़बै है आ कमो पैसा लै है महीना के ले। तऽ हम आइ चलि जाइ छियै। आ ई चुंगी केला रहै छै हमे? दा। जो, अब हेतौ तऽ। नहीं। जो ना। दा। अच्छा ले, जो जो, ओनो लेट भऽ गेलौ, जल्दी जो। हम खेलते आए भाई। ले, बढ़िया जी का पढ़ पढ़ कऽ अबे, सवेरे छुट्टी दऽ देतौ, जा रहे। गे गे गे, कते स्पीड जाइ छै? रे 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 रे, ओते सर मारी तो गुटका खाना नहीं छोड़े छी। रे, चल ना ताले, सर जेते ताले बोले सठि गेल रहतै। ये सठि गेल रहते, मुंह नहीं मरका तो आ हम जे कह देबू तब तोरा तऽ फुला देतौ। नहीं कही है। चुप, हमर भाई तऽ छेबे नहीं छै, मार दे, मारते मारते सीधा कर देतौ, गुटके खाना आदत रे, छोड़ा चल, देती। चल, चल, चल। ई चल चल करै छै, चल। देखी, 4 बाजि कऽ 15 मिनट भऽ गेलै, 15 मिनट लेट है। आ जे एते लेट, ओकरा आइ सटका से करबै सेट। पूरे दोदरा निकालि देलियै तऽ फेर की सर, प्रणाम। कथी लेट भेलुआ? कतऽ गेल छली? हाय, कतऽ गेल छले? गेल छले कतऽ? कतौ नहि गेल छले तऽ कथी करै छले घर पर? कते टाइम भेलै? टाइम, टाइम कते भेलै? देते है। तोरा खा हौ, तोरा कथी था रहे हौ? सर, आप नहीं होते। आप कहिया न होती, आप कहिया न होता है? बड़ी जोर से लगे है। चोट लगे है तो टाइम पकड़ा नहीं जाओ पीछे। चोट जे लगे हो, तोरा पता हो कि हमर सर एकदम रार चंदा, तो तू पहले नहीं पहले पीछे अतिया अतिया। बोरा काम, बोरा, बोरा काम। बड़ा सर फाट गेलै। बोरा, बोरा फटे हो तो किताब देखियो, ई किताब केना के फाटल है? ई हाँ। उ सर हमरा घर के मूसा पर खचर है। तोरा घर के मूसा खचरो की सब? तू खचर छे, तू खचर छे। हम नहीं छी सर खचर। तू नहीं छे खचर? नहीं। एना रिया, एना रिया। आ मारो। ऐसा आइडिया कहै छियो। फाटि गेलै। ऐसा आइडिया कहै छियो, ऐसा आइडिया। तोरा घर में गार्जियन हो कि नहीं? तोरा टाइम पर पठेबे हो कि नहीं? तू तू रास्ते में काहे दे जाइ छी खेल कूद में? हैं, कथी उमर में, कथी उमर में तोरा फेर अभी आइ दिन से लेट? नहीं सर, आप नहीं मिले। नहीं हो तू ना? नहीं। अच्छा ठीक है, चुप अच्छा, चुप चुप चुप, आब नहीं मारू तोरा। रे, तू हमर फेवरेट विद्यार्थी छे आ तू लेट जे करै छे तऽ हमरा पित्त लहरा दै छे। आ कहले कथी अर्जुन रे, धर तऽ बुआई में पासपोर्ट, वाईफाई के पासपोर्ट धर तऽ, पासपोर्ट धर। भरि मन मारि के कहा दिन पाँच पट। रे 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 रे, देखी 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 देखी। जा सर, अर्जुन चलि गेल, छुट्टी भऽ गेलै। हाँ, छुट्टी भऽ गेलै। कथी करै छलै? बर्तन माजै छलै कि गोबर पति छलै? नहीं सर। बट! ई छौड़ा अरे। सर, मुँह में नहीं, गुटखा सर। है। केकरा मुँह में? एकरा। नहीं सर, हमने गुटखा उटका नहीं खाई थी सर, झूठे को है। मुँह निकाल, मुँह बाप गए का खेने गुटका गए? सर, खा लेलक गुटखा, मुँह धो लेलक आ तब आयल गो ट्यूशन। नहीं सर, सब नहीं नहीं, हमरा फंसा देत रहे है, झूठ बजी है। नहीं सर, ई छै खाइए कथी कहै उजरा पानी में रही रजनी राजनिवास राजनिवास खाई खराब सर झूठे कोई हम सर सर मुंह सुंघी रहा ओकर हाथ मारता देखलिए नहीं वो होती है कथी खा लेलिए रे से मुंह के मुंह अच्छा तो खेने छलिए तो पर निकाल निकाल कॉपी हम तोर कहाँ? सर सर हमर ओकरे में नहीं सर झूठ बाजे है खाली हाथ आबि धर लिए वही में छलैया हमरा बैग में नहीं धलकी अपन बैग कहाँ है पूछियो ना कहाँ बैग सर I am bag बिसरि गेलिए नहीं सर तू बैग बिसरि छै सर हम ओकरा में धो देलिए के कोन किताब एकर वकर किताब ई वाला है ड्राइंग वाला अपना भतीजा के लखिया तू काहे चली बोलो हमरा में नहीं ध्यान है तो एके गो ड्राइंग वाला धोई में कलर बुक ए, है तू ड्राइंग करबी आय सर हमरा बुझाल गए ड्राइंगे करेबी कलरे वाला तो दुआरे हम उहे ल कइले अरे कहिया हम ये कलर करबी छी तो सोरा कलर लगे लगे तू आय उ घरे करे वाला काम तू ट्यूशन में ले कर निकल निकल सर गधा के भाग ले अभी सीढ़ी नहीं अभी ओकरा में से दोसर ल ले सर ओइ ल हम कोनो जरूरी नहीं जो तो अपना बाप के कह दिए कि रूपचंद सर के जे पैसा बाकी है से बुझाए दे तोरा सन विद्यार्थी नहीं चाहिए जो जो ऐसा अच्छा रे के मां के निकाल का जानू ना सर और आदमी सब कहाँ सर सबके ठिका लेने छी हम हमहू जाइ छी कोई नहीं एली त आ गया आय 19 कान 20 कान कहाँ त 20 कान होती तब ने लिखबै 20 कान हमरा नहीं होई है केहन हमर विद्यार्थी केहन हमर विद्यार्थी 20 कान तोरा नहीं होई हाउ नहीं होई 10 कान होई हाउ नहीं जतबे आबै ततबे लिख देने छी हम त ई 10 कान केना लिखाल हौ कोन देखी तैया ई 10 कान लिखाल हौ त 19 कान लिखने छै 20 कान नहीं लिखने छै चोरा के लिखा लेने छी दोसर कोई से सर हमरा आइ तक ए नाम हम हंसेबे पढ़बै छी हम त हमरा ला सिखबे ना कि चोरा चोरा के तू लिखबे सर हे सर हे कोई भाग गेली आरो कोई आयल नहीं है बहुत जारी हमहू जाइ छी ए कता तो कहाँ कोई आयल है सबे भाग गेली जाइ छी हमहू ठीक है लवली के सुन न बुआ आँय? आ जेबे त तू जो जा रही त बुझी छुट्टी है आय कनी में वाईफाई ध देता हमरा कनिया से बतियाई के हां सर हां एहि लए कि वाईफाई के पासपोर्ट हमरा नहीं था गए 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 केहन विद्यार्थी सब भऽ गेल हमर ए नहीं नहीं सबके चोटिया देले नहीं ओहि दुआरे हमरा बुझाय पासपोर्ट नहीं देलक नहीं जे पीटने रहितियै तऽ आरामसँ विद्यार्थी आर पढ़बो करै छलै आन दिन हम अपन मोबाइलोमे लागल रहै छली दोसर दिनसँ पिटबे नहि करबै आ खूब मोबाइल चलेबै दोसरके धियापुता पढ़लकै तैयो आ नहि पढ़लकै तैयो हमरा तऽ पैसासँ मतलब है भऽ गेलै बकरीके खर्चा पत्ता तोड़ि देलियै बकरियो के खिया देबै कथी भेला रे कथी भेलुआ जरा कर चली हम नहीं पढ़बे वही मास्टर ला रे भेलुआ कथी से कह भेले कथी कथी देख ला अरे बाप रे बाप अरे दोदरा फूटल हौ अरे मास्टर बा मारलक हुआ नहीं आरती देखल किया अरे आरती देखलको वही सब पका देलको की बाप चा की पाप चा दिमाग नहीं है ये आरती के पाकल है कि दो दिन फुला देने अरे मास्टर बा तोरा लाठी लग मारलक हुआ ओकरा उ मजा जे 4 महीना में ओकरा नहीं कहने छी हमरा बेटा के मारा आ उ केना मारलक के दोदरा हाथी कक देखी त छोड़बो नहीं आई मास्टर के मास्टरो के हम मारबै जा मारेगा वो सर के अच्छा ठीक है हम जब लेकिन कुछो कहल ही मास्टर के हम कुछ नहीं कहलिया उ सर कहल कि हमरा मोबाइल में पासपोर्ट भर दे वाईफाई के हाँ। अब लेट भ गेले पहले लेट ला तर तर आ देलक अतः पासपोर्ट नहीं था चले वही मारा चाल की हम भागे गेलिया अरे वाईफाई के पासपोर्ट नहीं देलिए तै लगी मारलक कनी लेट भ गेलिए तै लगी मारतै ओना काका अच्छा ठीक है तो नहीं कान घर में जो तोरा जेहने दोदरा फुलल कुआ ओहनो ओकरो दोदरा फुलेबै तो जो जोरे तो घर में ओकरा हमरा बेटा के मारा वाला मौत नहीं आय मौत रे मौत हाँ मौत ले नहीं बुझ जा चरिया नहीं बनिया लेका धो दिया अरे मास्टरवा तोरा मन में की छौ आय की भेलै तो हमरा बेटा के ओना के अकेला मारलो तो तोरा बुला देना छौ मारि पिटी डमरू जी कैला ओते हाइपर होइ छी है हम हाइपर होइ छी एहन ठंडी में अहाँ दोदरा बुला के हमरा बेटा के मारलियै नीक बात बुझाइया यौ डमरू जी यौ अहाँके बेटा मारे खाय वाला हा तबे ने हम पिटली हाँ तो लोग के मारे है एक दूसर का तो वो न कहूँ मारलक का गाय माल जी का पिट्ठी बुला का देखियो डमरू जी अहाँके बचबा हाँ एगो लड़की है हमरा ट्यूशन में लवली नाम के अच्छा बुझल गेलै हाँ आब ओकरा पर अहाँ बेटाके गलत नजर रहै छै आब कहू विद्यार्थी तऽ हमरा लिए तऽ एके रंग ही ने सब है से तऽ एके रंग नहीं आँय, आ अहाँ बेटाके एहन हरकत देखबै तऽ हमरा मनमे पीत लहरतै कि नहि लहरतै आँय तब दिले चोट चोटा कऽ ओना नहि पिटली बुझल गेलै से बात है ने आब कथी आब देखियौ ओना हम पिटबै कथी धिया पुताके हमरा दिमाग नहि छै आँय ओना एते हम अहाँके बैचलर पास केने छियै बिना दिमागके के हमहूँ कहै छियै ई उछारा कुछ होतै गलती करने तब एना मारने होतै हँ अपने बुझै छियै बच्चा अहाँके जे जे कहैया ओहि बात पर नहि कूदू अहाँ हम सर छी अहाँ हमर बात बुझू बुझल गेलै अच्छा हेतै ठीके है हाँ। लेकिन आन दिन से ओना नहि मारबै नहि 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 कुछो गलती कतबो करतै हमरा कहू हम गार्जियन छी ओकर हाँ। हमरा घरे जाके कहू नहि तऽ मोबाइल नंबर जीते हाँ, हाँ। फोन कऽ देती हमरा ए, हे, हे, हेतै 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 हेतै। बुझि गेलै ने अपने बात होतै लू हेतै जा जाओ ए, देखो धऽ दू। सटका टटका नहि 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 लऽ जाओ लऽ जाओ ओनिए ओनिए लऽ जाओ ओनिए ओनिए बाप रे बाप जान बचे तऽ लाख उपाय कोनो ने कोनो लगा कऽ हम बचि गेली नहि तऽ डमरू तेहन खिसिया आदमी है आइ तऽ हमरा पूरे मास्टरगिरी निकालि देतै आब हम ट्यूशन पढ़ेबे नहि करबै हमर माथा कनिका करिएके भऽ गेल कि पढ़िते पढ़िते सार धिया पुता आओर कनिका गलती करे हम बेसी चोटा दै छियै पढ़ेबे नहि करबै आब एना तऽ गार्जियन हमरा कोइ चढ़ि बढ़ि कऽ आयत घर लूटि कऽ लऽ जायत साले हमरा मारि करवा देत रे अर्जुन या ना यारी अरे तू पढ़ जाइ छी कि खेला कर जाइ छी कथी आँय तो कांदना छौरी के जिसको बिछली के कहलको ट्यूशन पर जे पढ़ी तकरा के सर कहलकै क्या कहतै मास्टर हाँ सर मास्टर एहि के मतलब ही कि वो अपने बढ़िया बन गेलो आ हमरा खराब कर देलको तोरा नजर में ओ बाबू तू हमरा पर विश्वास कर हम कोनो चौरी तौरी पर ध्यान नहीं दै छियै हम नजर उठा के नहीं तकै छियै अच्छा ठीक है हम ओते बात नहीं जाइ छी पढ़बऽ बुझले मास्टरे चेंज कर देबै दोसर ठाम तोरा नाम लिखा देबो ओहिसँ बढ़िआँ मास्टर ल आ तू केना ओहि मास्टर के बात पतिया गेलो एके बाजी में हमरा कहलकै उहे बात से बात हम तोरा हाँ कहब। उ चल कहतो बोलू इहा नहीं अर्जुन गछ पीवा दर पीवा तो तू पतिया जेबो पहिले हम पतियाब रे हमर बेटा बड़ नीक है बड़ सुधुआ है बड़ नीक पढ़ू में नीक है चल दोसर मास्टर ल तोरा नाम लिखा दे तो तोरा हम तो ये कहे चलियो अब दोतरा निकलवा के कहे छो दोसर मास्टर ला छोड़ ना अब कथी हम ओकरा से झंझट करू चल आ ओना है तो 5-6 महीना के पैसा है हाँ। पैसा नहीं देबै चल हाँ नहीं दिया